ई केना क के हाथ तोड़ देला देख त केना क देलकै या बजर खसवा से कहीं आखने रे मारा छाड़ देने होनी छले या से कोई नहीं रोकल सबटा होनी भ गेल छलिया गीत गबैत की जाने गेलिए जे बीचे में गर्दस्ता घेरा जतै केलकै या एके बाजी लगलै बाइक ने तीन पारी उनेट पलेट का गिरलिए। यहाँ नहीं देखलिए बाइक अभी से तते रेस रे चलिया कोई ने फिर बाद में बाइक वाला उठैला दया मान त बड बाइक पर लदलक तब ल गेल एगो दोसरो छौड़ा एलैया इलाज करेलकैया कहलकै जे खाय के मन होइया खा ला 20-25 हजार रुपैयो हाथ क देलकैया। आयो भैया के छलेगा ओकरा चिन्है छ सार के नाम कहन अभी तेरा के घर में जाके घुस के मारबै। की करबी भाई वो बाइक वाला बड़ ईमानदार दयावान छलै जहिना मारलकै तहिना उठा के इलाज करेलकै त तोरा एना गोर हाथ तोड़ देलकै त बढ़िया भेला दुर्की जे आब लड़ देखि त देखि त फेर ई चल आयल हमरा केना बेचने आयल ओ हटा ना घरवाली के केना भ गेलै भैया। देख छी कही बा कही के कही ओकरा मुड़ी पर साड़ी रखतौ। हौ ई हमरो दुख में तू कथी पाइ छ कथी बज हमरा दूर से कही हट जा खाइया गटर गटर भैंसुर आगो में त भूख लागल त खेबो नै करतै मुंह के बांध लेते जाबी कई झंडा गाड़ते वही ऊपर में बैठ के खेते पूरा गौवा से बात सुन लिए ना त जा चल गेली दोसर के अंगना में नहीं जाय खाइला अपने घर में खाई देख ले हमर धर्म जब नष्ट भेला त छोरा के मार देबू केना ओकरा मारै छी त जाओ घर में बगा दादी से तो आना त धर्म नष्ट त सब गुना लाठी ला एक यो हम हालत पर पीन कत रही बाप रे जो जो अच्छा तो भैंसुर से पजिया के बैठिए जो ला उठा के निकाल उठा मन जरा के धो गदिया गए एकरा सबके दी घर में ये अब उठा देलिया अब चल नहीं जेबै जो ना चल जेबै हमरा कथी को चलल नहीं होते जो जो निकल करिया के चलिया जियो टूटल त उसे बेसी ने तोड़ लिया तब बेसी नहीं बाज अपना घर वाली के सेट कर गदिया के टोला पड़ोसा में देखे कहां के पूरा भाव रहे भैंसुर के आगा पाछा करे तेना खाइला बैठबो त मुंह तक तो भैया अबै छी कते फोन करे के एना के ओपन जा जा गमाई गदया गए गमाई गमाई गए गा बढ़ गली गए गा भाई गा बा केना केना गिर पड़ला गदया गए गा बढ़ गली गए हमर लाठी हमर लाठी के छोरी छता लाठी ला पहिले देखा दे छ भ गेल छ केना गिर पड़ला ये तो हमार देह पकड़ता नहीं मनसा ये पकड़ता कहि के टाटी वाला लागता लाठी तू ओकरा केला मारै छो के वाला कहि के यानर छे यानर छे आय यानरा सार जा कहि आइला एक धक्का मार देलक धक्का मार देले रो गिर पर नहीं हमरा बड़ा दर्द करैयो रे आय हो गबर गेली आय जब एहन हालत हो त घर नहीं बैठा की कह जे टांग हुआइ लागल कोन टांग टूटल इहे टांग टूटि गेल बाप रे बाप हुआइ लगलै या त अब एलिया निकलली रे चल घरे दादा पीछे चल चल आराम से चल अब गई चल चल आराम से चल तो चढ़वा तो होइते छो तो होइते छो करे करे तोर हड्डी हम खोलि के फेर हमर नाम ने देखी ना जत मजबा ना तो दुखातो दुखाते त दुखाते लेकिन एकरो दुखात गई माई गई गा घर में कोई रे छी गई मर गेल ही सब ला ना एक गिलास पानी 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 कहै छी बजर खसो ध के एकरा सब के कोनो लूर ढंग नहीं है अपहद ही सब कहीं के गई सुखलैया झरकली लो पानी देखी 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 गेट आउट जो यहाँ से निकल तो गेले कत से मरकी वाली चल गेल गोहनियो सब ने जल्दी से भेटैया इज्जत धर्म सब चीज नष्ट क के ध देला एगो बदर खसुआ हाथ पैर तोड़ देला जरा निकालना यहाँ से। हाँ यो भैया जी मर जा पानी बगैर लेकिन अपने ईर नहीं छोड़ो भोग रख भोग तो हाँ निकल गेला घर में जे करू मरू जियो हमरा धम धुसरी जका धमाक धमाक के बारी बाऊ बना देना धमाक से मार के बारी धमाक धमाक मारैया हमरा कोनो नहीं है कोई त अपनो से हम पानी पी ले भाबो हाथ के हम पानी पीबो ओते दिन ने जरल है हमरा खाली उठे ने होइया उठल जखने भ जते कोई हमरा एक रति साथ द देलक त हम धाय दबर उठ के अपन काम कर ले गई दैया गई आ हा हा दैया गई कल्याण होते चल कता फंस गेली गए गदौरे जा गए घास कर घास काट रे भोका जाइत गए अकेला उठलो न होइया गमाई गए गदौरे जा जा लग सब गए मर गेली गए बाबा कथि भेलै गदया गए गमाई गए भैया यो गदया गए हो केना नहीं कोई होई को नहीं है आउ बाबू रास्ता में नहीं घर में भैया हम देह में भिड़िए उठिए उठाबा कन्या तो उठाबा तो नहीं उठेबा त हम दुनिया सब उठ जाए हमने कोनो बाबा भैंसुर माने छी हमरा उठा दा नहीं अहाँ के केना उठेबे हमर भैंसुर छियै ओही कहै छी ना आ ओहि दिन हम मरे छल त अहाँ उठेबे नहीं केली त हम अहाँ के केना उठाओ तो ये कन्या ये एक और लगे छियै हमर बात बुझा एकनिया मर जाबे ये हमरा उठा दा ये कन्या एक और लगे छियै देखलियै भैया एहन एहन दिन आबि जत नियम निष्ठा काम नहीं करे बुझलियै रुको एक मिनट रुको अगे भाई के भाई क्या चलिया देने ये तक दीदी देने चल हमरा नहीं पता छोड़ दे लाठी दादा ले ले पकड़ केना देहने भीड़ ने छियै ये कोन को दिमाग नहीं है यहाँ के केन गेल केन निर्लज्ज है केना देहने भीड़ देलकै या बेशर्मी कहाँ के देख त केन होय के ई अपना सामने भावा भला भेल नहीं चले है कथि भेलिए से कथि भेलै यौ देख त ओकरा लाज विचार नहीं लगले जेठ के देहने भीड़ देलकै ये भौजी के कनको दिमाग नहीं है केना भैंसुर के देह में भीड़ गेली हां पढ़ल लिखल मूर्ख है हां गंगा जाय पड़ती अब नहाय लागी ए चुप हो जाय तो सब पागल छ तो सब आय कतौ न जाय पड़तै गंगा तंगा घर में जे रहतै देही नेही सब चीज तो देखऽ पड़लै आय ओहि दिन हम पागल रही कनिया छरपटाइत रही हमने भिड़लियै यदि भावो भैंसुर के लिहाज में जे रहतै तऽ आदमी मरि जेतै अखनी हंसुआ हमरा भोका जाय तऽ हम कतऽ जैतियै आय जान बचेलकैया ककरो जान बचाबऽ में यदि कोनो चीज गलतियो करऽ पड़े तऽ करे है लोग ओहि दिन केना ओकरा देहने भिड़लियै या चुप्पा चपरा तऽ मारबो हम एक बेर कंठ तोड़ि देब सही कहे दीदी ओहि दिन हम मरे छली छटपटाइ छली अहाँ नहीं भिड़ली हमरा नहीं दवाई कराबऽ लऽ गेलियै ठीक कहे ओ कन्या हमरा से गलती भऽ गेलै माफ कऽ दे हमरा बुझला हम नहि जनैत रही जे ये ना जे से भावो भैंसुर के अथी भी अखनी हमरा प्राण छूट जाइत तो नहीं रहिता तो हम मरि जैती बुझलियै भावो भैंसुर के होय है लिहाज एकटा होय है लेकिन जान से बढ़कर कुछ है आय ओता आदमी मरैत रहते आ भाबू भैंसुर के जे फील करबै ओकरा मरैत छोड़बै आय अहाँ के छोड़ देती त अहाँ के कंठ नहीं कटा जेती कटा जेती की हंसुआ छलै एत्त आय हम नहीं जैती नहीं छुतियै त आय भैया नहीं रहती अहाँ विधवा के जिंदगी जीती बुझलही हे कन्या हे माफ कर दे हमरा हम तोरा बहुते गारि उर पढ़ देलियो बात से कहि देलियो कोनो बात नहीं है बुझ गेली न से है बड़का बात तमे परिस्थिति देख के बात के बुझ पड़ी है बुझलियै काची भेलै कथि भेलै अखनी हम दाइले बजरा गिरलियै हमरा कनिया उठा के ठार केलक तब बचलियै कनिया उठल के तोरा ह त तोरा त छुआ गेल ह ए कुछो नहीं छुएली ह हमे चलिए मूर्ख एगो बात कहतो वो हंसुआ के देलकै कोनटा पर तो हम धेने छलियै तो चलाई बाय गए हंसुआ हैं गे my गे देखला ओत नहीं राखबे ले जगह पर ओत राखते दुआर पर धरफरी में छली त राख देलियै मारबो एको रुपया देबो हम आब त बात बुझ गेला न छुआ छूत वाला हां रे बौआ हम ही छलियै बीच में एक्के बाजी तते अति क देने छलियै ने कनियो के दुख लगैत होते लेकिन आब हम बुझ गेलियै छुआ छूत अपना जगह पर है अपन रिलेशन अपना जगह पर हां मरनी धरनी में छुआ छूत नहीं लागे यो भैया रे बुआ रे डॉक्टर लग जाई पर तू कहिया टाका ल जाओ भैया नमस्कार सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै बड़ निमन सब मेहनत कऽ कऽ हम सब बनबै छियै जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया आँय जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै वीडियो के लाइक करब हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ हम कहबै कमेंट कऽ दू आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब हाँ आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब आ लाइक तऽ एक जरूर बनै है आ काकी हमरा केला छोड़ देलियै तोरा कोइला छोड़ि देबा तू अपने भगै छै आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै एकदम यहाँ लाल है ना यहाँ आ हमरा तरफ से एक लाइक कर देब my God हमरा केना छोड़ देलियै हमरो तरफ से एक लाइक कर दे अहाँ तरफ से भतै आ एना कर एना करू कहै छी सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। हाँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।